कि अहाँ हाँ केहन छी अहाँ या ओते बड़का टोकना कहाँ ओते सम्हरत? दीदी, सम्हरत देखलियै ओते बड़का? आँच जरै छलै, बुझलियै? ताहि दुआरे सोचलियै जे अधन आनि के चढ़ा। आइये टोकना में पानी हम लाबि लेती, हम अधन चढ़ा लेतियै। अहाँ वएह काम करू जहाँ बुते कैल होय। एते बड़का टोकना उठा ले, कहीं गिर उड़ जेबै तब बुझियौ तऽ चोट लागि न जेतै? तऽ की भऽ जेतै लऽ? की भऽ जेतै? की हम छी ने ओ काम सब सिखा देर। अहाँ छोट छोट काम कल करू। मसाला पीसू तऽ। बुझो, हे भगवान, ये छोटकी किया रहर करे छी? अहाँ बुते मसाला नहीं पीसात। अगर करही के हाथ लिअ, अहाँ साग झाड़ि लिअ आ हम मसाला पीस लै छी, बुझलियै? अच्छा, ठीक लिअ। छै। अतऽ बैठू आ साग झाड़ि लिअ। अहाँ ठीक। बेर बेर कहै छी, बेर बेर समझाबै छी कि ये छोटकी, ये छोटकी, अहाँ छोट मोट काम कैल करू। ई सब काम अहाँ बुते नहीं होत, जेनाकि टोकना में पानि अननाइ, बाल्टी में पानि अननाइ, मसाला पीसनाइ, ई सब नहीं होता अहाँ बुते। ई हम कर लेल करबै। कनि पीस लेतै, देखतियै पीस के भऽ जेतै। आइए अहाँ हमर छोट दियादनी छी, एकर मतलब कथी? एकर मतलब कथी? हम अहाँ से काम करेबो तऽ छोटकी बहिन जी छी हमर अहाँ। तऽ दुनू दियादनी मिल के कोयला भरत तऽ बढ़िआँ ने। यहाँ दुनू दियादनी के प्रेम देख के दुनू के घर वाला, बाप रे बा, कतौ भी जाए तऽ बेफिक्र रहै है, टेंशन नहीं होय है ओकरा और के, बुझलियै? हँ, तऽ वएह ने कहलियै, दुनू दियादनी मिल के करब जैसे नीक लागे। अहाँके इएह स्वभाव ने हमर दिल जीत लैए। इएह स्वभावे अहाँके हमर दिल जीत लैए कि एते प्यार से अहाँ बजैत रहै छी, एते मिहिकी बोली के दैया के। तऽ हम एहने सोचै छलियै कि हमर सासुरमे एहने हमर दियादनी मिले जे कि दुनू बहिन प्यार से रहब, बहिन जी का कनिको दियादनी जी का नहि लड़ब, नहि झगड़ब आ प्रेम से सबटा काम करब। तऽ हमरो इएह नीक लागै छै दीदी, यै हमरो ने झगड़ा लड़ाइ अच्छा लागै छै। खैर, जेहने सोचलियै भगवान भगवती ओहने ससुराल देलखिन, ओहने देलखिन आ ओहने बहिन सनके दियादनी देलखिन। लिअ, झाड़ि लिअ सबटा साग, हम मसाला पीस लै छी। ठीक छै, पीस लिअ। आइ के रात कथी बनेबै? कहलियै दालि भात साग आ भुजिया भुजि देती भिंडीके। तब तऽ बढ़िआँ लेकिन हेतै। ये की? भिंडी के भुजिया कतऽ से भुजबै? राति से मोन में भिंडी के भुजिया भुजती, लेकिन भिंडी छै कहाँ? आ सबके छलै भिंडी, भिंडी हैया लिया भिंडी। आनि देलियै भिंडी? हाँ, भिंडी ये आनि देलियै। माय गे, आय। ई छोटकी के हँसलै? ये अहाँ भैंसुर न लगबै तऽ तोरा अहाँके देख कऽ ओ भागि गेलै बेचारा, बुझ आ ये छोटकी ये के दैया के दैया केना होतऽ साइड लकड़ी कहीं के ओते जे छमक के भागि गेलियै। भैंसुर है, बुझलियै कि भैंसुर यऽ तऽ साइड में ने खाड़ भऽ जाब, साइड में घुसैक के ने बैठ रहब। हमरा लाज लागै छलै दीदी, ताहि दुआरे। ताहि दुआरे हँसि कऽ भागि गेलियै। हाँ। साइड में रहू, साइड में खाड़ भऽ कऽ चाहे बैठ रहू। कथी के लिए भिंडी ललियै यार? हाँ, एकदम अहाँ हल्का। देखू तऽ। एकदम नया छै, ताजा छै। हमरा मन में छल कि दालि भात आ भिंडी के देखी। भुजिया बन गई। म्या गई, कते सुंदर भिंडी आय है। हाँ। अहाँ के केना के मालूम कि हमरा भिंडी के भुजिया बनबे के से लऽ के चलि एली? हमरा खाय के शौक नहि रहै छै। ओ, आ कतऽ गेल छलियै अहाँ? चौक पर गेल छलियै चाह पियै लए। ओ, उम्हर से भिंडी लेने चलि हाँ। एलखिन आय। खैर, कोई बात नहीं, और बढ़िया के लेके लेने चलि एली। देखी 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 देखी, अहाँ हाँ हाँ लोग घर में दांत छील रहल है, देखी तऽ। दीदी। की? अहाँ बड़ा भूख छलै, भिंडी भिंडी नहि एलै हँ, नहि छै कन। हम कहलहुँ ना, चिकन लागतै भिंडी आ बनेबै। सही कहलियै अहाँ। अहाँ अपन भैंसुर के मन के बात केना बुझै छियै? हम बुझै छलियै जे भैया जी लऽ के एथिन। बुझियौ आइए भिंडी तऽ आनि देलियै, लेकिन काल्हि जे कहने रही कि गमकौआ चाउर लेने आयब, से कहाँ लऽ के एलियै ये आँय? गमकौआ चाउर? अरे चार चार बड करै छी, लिया चाउर। आँय, लिया। गे माय गे। गमकौआ चाउर खाय अपन। इएह कहै छी आइए चाउर। बौआ, अहाँ चाउर लऽ के एलियै, अहाँके केना के पता कि हमरा गमकौआ चाउर के भात खाय के यऽ? अरे हमरा केना नहि पता रहतै? आ रातिए मे अहाँ दुनू प्राणी जे बाजै छलियै तऽ हम सुनि गेल छलियै ना। बुझ कते नीक हमर दियोर है। हाँ। हमर घर वाला बिसरि गेलै, लेकिन हमर दियोर नहि बिसरलै। अरे केना बिसरि जेबै? देखियौ तऽ अखन भैया भिंडी आनि देलकै, हम चाउर आनि देलियै। याद छलनि एक गोरा दीदी। तरकारी आनि दै है तऽ एक गोरा दीदी, देवर के याद छलनि, ताहि दुआरे आनि देलखिन चावल। अहाँके साइ के दिमाग तेज है, अहाँ बादाम खिबै छी की? आँय, चोरा चोरा के खिबैत होबै बादाम। खैर बौआ, नीक केली जे अहाँ चावल लेने एली। एहना कऽ कखनो कोनो भाय साग सब्जी आनि दै छै तऽ कोनो भाय चावल आनि दै छै, एनाहिते के करबै ने मिलजुल के दुनू कोइ, तब घर पर घर परिवार अपना सबके नीक जकाँ चलत। तऽ आओर की? जरूरी थोड़ी ने कि हर हमेशा हिनका पास पैसे रहे, कखन तो अहूँ लाबि दियौ, एनाहिते कखन होइ छै इहो लाबि मिलजुल के। देथिन। हम अनली सब्जी, ओ अनलकै अथी गमकौआ चावल। तऽ पता या आब गमकौआ चावल के भात आ दालि आ भिंडी के भुजिया आ साग बनेबै। बना बनाउ अहाँ सब, हम सब कनि आबै छी दुनू भैयारी कनि खेती कतऽ पर से। ओ खेती हाँ, पर से? खेत खेतियो सबके देख के भैया। हाँ। चला ने तऽ खेती देख के आबै अच्छा छी। ठीक चलू। है, जाओ तो खाना ताना चला। हम सब बना के रखे छी किया। बना के राखू भौजी। अच्छा, हम ठीक। सब आयल लौ। अच्छा जाओ ना। चल। आब तऽ भैंसु चलि गेल तऽ आब कला नहीं है भाई आय करैत रहा हमें सब लगबी करै के तऽ एक नंबर के छै अहाँ सब। एह माटी से सोना उपजे, एह माटी से हीरा मोती रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना में रोटी रे, रोटी रे भैया रोटी रे, खोजे किसाना में रोटी रे। भैया हाँ बौआ। कहलिया एकरा टाइम का हाँ आ बोर्डिंग से पटा के आई धान के बीच जते है कान सबके रोपि दै के है। हाँ हाँ आब रोपि देबै, आब लेट भऽ रहल छै। की करबहक, पानि नहि होइ है कान, पानि नहि होइ, पानि भर से कते दिन रहबहक, समय पास भऽ जेतै तऽ धानो जेहो हेतै दू दू मन जेहो उपजतै सेहो नहि उपजतौ, तेँ रोपै ओहो नहि के छै पटा उपजतौ। के। की करबहक, जौन सब अखन मिल जेतै। अरे कतौ देखा न्यूज पेपर में सुनै छियै हाँ कोनो शहर में कि पानि से एकदम शहर डूबल है, आ देखा अपना सबके एतऽ जमीन सब जरि रहल है, पानि बिना जरि रहल है, किसान सब केना जीतै से नहि जाने। रे चुनालाल। हाँ हाँ की समाचार हौ रे? की हाल समाचार हौ? ठीक छै कक्का, बढ़िया छै। आ दुनू भाई जे राम लक्ष्मण नहीं जे संगे मिल के काज कर रहल हन खेत में। हैं? हाँ हाँ की कहै छ काका, सोचलिए दुनू भाई की एहि खेती के टाइम के बोर्डिंग से पटा कऽ हाँ आ धान रोपि दिए। बियाह देखै छ आब जरि रहल है इहो। कहलियौ चुनालाल, आ हमरा एकटा बात तोरा से करे के छलका। की? बैसा हाँ। ना, बैसा ना, बैसा ना, की कहै छ? चुनालाल बैसा। लगा खैनी, लगा खैनी, लगा खैनी, लगा खैनी रे आनने छ बैस भैया? ना, तम्बे तू भूलि करबे गेलही? खेती के तम्बे करबे। अरे बाजा पहिले ना, बात तऽ हमरा कहै छ ने समय नहीं आय, ओ जल्दी सन टाइम टीम के एकरा बोर्डिंगो वाला के कहै के है। कहलियौ की? हाँ कह ना। ई मकान देखै छी सामने? कोन ई वाला हो? हाँ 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 हाँ। हाँ की बात? हमरे है ना। ओ मतलब तू बनेल? हाँ हाँ हम ही बनेलियै हन। बुझ हमरा पता है नहीं छला, एको बेर कहबे नहीं करै छ तू सब तऽ तू सब तऽ वएह सिलसिला में तोरा से बात करऽ के छलै आय हो जे ई हमरा घर के सामने ई जमीन पड़ि रहल हन, बुझलही? अच्छा। तऽ हमरा विचार से जे ई जमीन हमरा दऽ दितै तऽ हमरा एक लगा कऽ बढ़िआँ भऽ जैतै, आ रस्तो के रास्ता हमरा भऽ जाइत, बुझलही? ई कोन बात बाजि रहल छ? हाँ, आ एहि के बदला में तोरा जे है उ जे चौर में गाछी है, हाँ। उ गाछी वाला जमीन में तोरा एडजस्ट हम कऽ देबौ। देखा काका, ई बात हम नहीं हम मानि सकै छियै, किएकि तू तऽ जानिते छहक हमरा नहि ओते जमीन जथा यऽ, एके गो एहि खेत पर आसरा है, तऽ दुनू भाय इएह खेतमे उपजा उपजबै छी, अपन दुनू भाय गुजर बस करिते छी। आँय, हमरा कतऽ यऽ दोसर ठाम, दोसर रे तऽ तेसर कतऽ बदलाइन यऽ में खेती? जमीन दऽ न रहलियौ हन चौर वाला गाछी में। ना ना, हम उ जमीन सब नहि लेब, हमर ई जमीन के कीमत ओकर अंतर छै। देख झूनालाल, दोसर आदमी के नहीं दी आ चाहे दी, वैसा ना मतलब नहीं, लेकिन हमरा घर के सोझा में पड़ रहले न ई जमीन। अरे ताहि दुआरे हमरा जे रास्ता जे बढ़िया जकाँ भऽ जैतै। दुनिया तोरा घर के सोझा में पड़े, लेकिन ई हमर बाप दादा वाला यऽ जमीन, एहि के केना हम बदलाइन कऽ दिअ तिया कतऽ? क्यों भैया? नहि नहि, नहि करे के छै अपना सब बात करै छै। देख चूनालाल, हम देखे झगड़ा झाँटी करे वाला लोक नहीं छी, राष्ट्रीय से कोनो बात कहि रहलियौ हन, यदि राष्ट्रीय से अगर दऽ देबही तऽ हमरा सहूलियत भऽ जायत। अरे देखा तऽ हमहूँ कहाँ तोरा से झगड़ा झाँटी करै छियौ, हमहूँ कहै छियौ हम ई नहि देबऽ अपन दोसर गोरा के। देखा गन झूनालाल, तोहर की विचार हौ? हमर विचार छै जे भाय हमर कहलको सएह रहतै। हरे चूनालाल, है तू एक नंबर अथी छ। आँय? अरे हमरा से पूछक चाहे हमरा भाय से पूछक, हम भाय भैयारी में अलग अलग छियै से अलग अलग तू पूछि रहल छह। आँय? अरे हम कहिया चाहे हमर भाय कह, बात बराबरे भेलै। ओ बात करैया। बुझि गेलियौ, बुझि गेलियौ, तोरा दुनू भाय के एकता छौ। एकता रहतै नहि? जे कहबी सएह बात होतै। नहि तऽ केना नहि एकता रहतै? आँय? अखन तो गाँव में घूमि के देख लहक, सब भैयारी अलग अलग है, अलग अलग चूल्हा दे रहे आ, लेकिन अखन तो हमरा दुनू भाई के देखा दुनू भाय एक ठाम छी आ एक ठाम चूल्हा जरि रहलै। ठीक छै। बात करैया। नहि देबही तऽ कोनो बात नहि। ठीक है, रख रख तू जमीन अपन रख रख। बड़ा तोरा दुनू भाई के एकता पर घमंड छौ। सबसे पहले तोरा दुनू भाई के एकता हम तोड़ देबो। हाँ, जहिना दूध में गिरगिट पड़ जाए है ना तो दूध नीला भ जाए है, तहिना हमर काला नजर जकरा पड़ जतै ओकर जिंदगी पीला पीला कऽ देबै, पीला पीला। पानि ये दैते छी दैते छी, देखन छै एगो पता ढनकी बच रहल है क्या गदे गई कते हड़बड़ा जाइ छी अहाँ हाँ से ना नहि जाइ। भैया की तू कहिया खाइ केना छी बेना हम केना भैया छथिन भैंसुर लगथिन तऽ हुनका बेना ये पदन ढनकी कही मतलब देखे बुझ ये छोटकी हम तऽ ओकरो हर करै छी, सिया के पंखा डोला रहल छै, भैंसुर के के डोलेतै? आँय भने केना डोला दियन। सही बात कहे कन ई केना डोला देतै भैया भैंसुर लगतै। अपन बहुए के नाथी कऽ कर उठा पछलक ये भौजी? हाँ ये बुआ बड़ा पेड़ ओढ़ि के तैयार भेल छियै, कतऽ जाइके प्लान है? ये बौआ की कहलियै, कनी बाजार जैतियै हम की बाजार? हमर झुमका जे सोना के ओहिमे का तल्ली ढील भऽ गेल है, कहलियै ओकरा कसबा जेतै तऽ कतौ गिर उड़ जेतै नै। है तऽ सबेर सकाल जायब के रौद उग जायत तऽ फेर जा है। ओ सही कहै छी बौआ, सही कहै छी, हमरा सबेर सकाल निकलि जायके चाही ना। निकलि अहाँ जायके सब चाही। खाओ आराम से, खाओ अहाँ आराम से, निकलै छी हम सबेर सकाल। गे मुगी लुरि सीख लुरि सीख, चर फर भौजी जकाँ बन। तऽ हम करै नहि छियै काम से। अच्छा कन्या ये बौआ कहले हम सब खा पी कऽ आ कनी गहूम रखने छी पसारने छियै ओकरा उठा कऽ मिल पर दऽ एबै। कन्या हाँ। कहले बर्तन बासन सब माज लेबै, जा हे। अच्छा ठीक। उ बोरी में कुन्नी रखल है, कुन्नी के कनी पसारि देबै किया? ठीक है, ध्यान से पसारि देबै। कते फरमा दै छै तऽ ओ, सही हो जेतै। ये बौआ कहले किया हे अथी उ मांगल के सानी लगा देबै, सानी लगा देबै कनी, हमरा कहू में देर भ जेतै। आ कनिया ये कनिया हे चूल्हा में पानी धऽ देबै ने तऽ कोन ठीक। देखै छी हवा बिहार के समय घुरबा उठि पहिले जेतै। कहिए लिअ तकर बाद जायब अहाँ। अच्छा जाइ छी जाउ ने। जाइ छी ये बात अहाँ एक नंबर के कतौ छी। निकलै आ ये लगै। घर के काम है, हमने समझा के जेबै तऽ केना के छोटकी करतै कनी अहीं कहियौ तऽ समझा के ने जइयै हम कि की की जाउ। काम छै। अहाँ चैन से जाउ। अच्छा ठीक छै जाउ, होइते रहतै काम धंधा। जते जाइ ने छथिन ओते फरमाइए के जाइ छथिन। होइते के बात पर याद आयल की? कहली कनी अंगना जे निपा जेतै, छोटकी निपल होत अंगना? जा हम नीप लेब। नीप लेबै ना? हाँ। अच्छा ठीक छै। आ हे जे कनी काम भात से जाइ छी से काम भात पहिले उत के झाँपि फूपि के राखब, माछी आर नहि पड़े, ठीक छै? ठीक छै। अच्छा ठीक छै, जाइ छी बौआ, जाइ छियै। जाउ ना। हाँ, ये कनिया कुछ सनेस चाही बाजार से? हिनका जे मन हेतनि से लऽ लेथिन। अच्छा से लऽ लेब। हाँ। कथी कहै? बड़का नैहर जाइ छी हाँ, अहाँ लऽ जे लेथिन। सनेस लऽ के आयब अहाँ ओतऽ। जिलेबी लऽ लेब? जाइत ने लऽ लेब। अच्छा ठीक छै, जाइ छियै। जते जाइ ने बाय। छथिन कते फरमा के गेलखिन भोर के काम। फरमा के नहि जेतौ तऽ की? हाँ, तऽ मारै एते छै। काम कऽ के राखिहे, कऽ के राखिहे तब बुझबो तो मौगी छै। तऽ करै नहि छियै काम। सब की काम तऽ करिते छै, एकरा हम बेचैत रहै छी। भैया कहलिए काम सब कऽ के राखिहे, हम कहाँ कहै छियै? एते नीक करैत रहै छै सब काम टाइम टेबुल। नहि घर मे बैठल रहै छियनि खाली हिनका लेल। भाबो के पक्ष लऽ के बड उठै छ तऽ काम करबै पक्ष नहि लगबै। खा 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 खा। ताय my होबऽ के चाही तऽ ये हन बाजार में मिले हमरा कंगन देलकै, कते सुंदर कंगन है सोना के, के दैया के दैया। आ ओना के कहलिए माय के, गे माय केला दै छै तू अपने गरीब दुखिया छै, नहि लेबे हम तऽ कहै गे बेटी गे केहन बात करै छै। हमरा एल I C वाला पैसा छुटलै हन तऽ दुनू भैया के देलियौ हँ तोरा, तऽ तोरा हम छोड़ि देबौ? तऽ तोरा माय हमरा कंगने बना देलकै, कते सुंदर छै, एकरा पबनी तिहार में पेन्हबै, राखि लेबै पबनी तिहार में ई कंगन के पहिरबै हम। ये ये छौड़ा पति मालिक, सुनो सुनो। की भेलन? कतऽ जा रहल छी? घर जाइ छी, रास्ते पर बैठ रहै छथिन, देखबो नहि करै छथिन कनिया बहुरिया एतै। बुझियौ बुझियौ बुझियौ, हम नहि देखलियै अहाँके, अचानक देख लेली। कहलहुँ कि कतऽ गेल रहियै बाजार? बाजार गेल छलियै हन, काम छलै कुछ। ओ काम कुछ रहै? लेकिन हाथ में जे है कोनो खास सामान देख रहल हन। ओए। सोना उना के दोकान गेल रही की? आ ई कंगन छै, देखथिन ने कते सुंदर कंगन छै, हमर माय देलकै हन। अरे वाह, कंगन तऽ बड़ा कीमती लागि रहल यऽ ये। हाँ माय बना देलकै। अहाँके कलाई पर बड़ नीक ई शोभा देत। तो कहली पाबनि राखू। तिहार में पहनबै। राखू। लाबू। जाइ छियनि तऽ। ए, सुनू ना सुनू ना। कोनो काज की हिनका? एगो बात कहबाक रहे ने, कोन उएह बात? दुआरे कहलहुँ कि घरवालाके किया नहि कहै छै ओ जे 3 कठवा खेती छै बगलमे जे मकान हम बनेलियै हन अहीँके खेतके बगलमे, तऽ ओ सोझामे जमीन पड़ि जाइ हइ, तऽ ओ कहियो ने हमरा दऽ देतै। केहन बात करै छथिन, केहन बात करै छथिन। हम कनिया बहुरिया छै, अगर जमीन जथा के बारेमे हिनका बात करैके छै तऽ हमरा घरवला से करथिन, हमर दियोर से करथिन ने। मर्द पुरुष से बात होइ कि महिला सबसे होइ छै? आँय, केहन बात करै छथिन झूठ। ई सब बात करैके तऽ हमरा घरवला से करतथिन ग। सुन ने यै। नहि, हमरा सुनैके यऽ। ओ तऽ अते घनिष्ठा प्रेम ऐं, लेकिन एहि प्रेमके हम जे है ज्यादा दिन नहि रहऽ देबै। हाँ, लोक सब कहै छै कि अगर घरके गिराबऽके हुए ना तऽ धीरे धीरे ओकरा नीचासँ ईंटा छोड़ायल करू, घर अपने आप भरभरा कऽ गिर जेतै। हाँ, तहिना हम करबै। हाँ, एहि रङ्गमे भङ्ग तेहन मिला देबै ना कि ओकर घर विध्वंस भऽ जेतै, विध्वंस। बाप रे बाप, समय बहुते भऽ गेलै। आँय, अखन तक थैर नहि खरायल। माल जाल के से धुए पड़त, आ धुबै नहि तब तक दूधे नहि दुहै देतै, दूधे नहि दुहै देतै। ताहि दुआरे भेड़ है के थैर खरीद लै छी, तकर बाद महींस के लऽ जेबै पोखरि हेला देबै आ धोइ के तकर बाद दूध लेबै। चूनालाल सरे, चूनालाल। हाँ हाँ काका, की और सब की बढ़िया? हाल समाचार हो तोरा? कहियो भेटो मुलाकात करे नहीं अबै छा क? हैं, आ ई की कर रहल छा तू? ई की कर रहल छा? की कहै छा काका, अखन तक थैरो नहि खरीदेले हन, थैर खरीद रहल छी। माल से भैंसी से नहि दुहायल। हाँ। ओकरा से दुहै पड़त, धुबै तकर बादे दुहै देतै। आब की तू बाप के अलहुआ में लागल छा? हैं रे, अपन जिंदगी के बारे में सोच, अपन जिंदगी के बारे में। हैं, जिंदगी सब दिन जे तू तऽ पेटबे लोटबे में लागल छा क देख रहल छियौ। हैं, आ कुछो ने तोरा जिंदगी जे आ जिंदगी लेल आगे सोच रहल छा। की सोचिए काका, देखै छ नहि माल जाल के देखनाइ तऽ बहुत जरूरी रहै, ताहि दुआरे। तऽ यहिना जिंदगी भरि जे है माल जाल के देखते रह। हैं, आ जकरा बढ़े के है आगा वो अपना जिंदगी के लिए सोच रहलै हन। हैं रे कपुतना रहा कहीं के, तोहर भौजाई जे है कंगना खरीदलक हन, कंगना ओ सोना के है। हाँ, कम से कम 1.5 लाख रुपया के। हैं, आ तू की करै छा? क्या की हम? करै छा तू? केहन बात करै छ, पाइ नहि कौड़ी आ उतान हो गे छौड़ी से वाला पैर करै छ। बुझियौ, अरे तऽ हमरा आँखि में कोनो अथी टप्पर बनल है आ कि मोतिया बिन हमरा धेने है रे? हम अपना आँखि से देखलियौ हन कि तोहर भौजाई जे है मोटकर मोटकर जे है कंगना खरीद लेलको हन। हाँ। हक, इहो हम सुनबो केलिए कि गेलै सोनरवा नंगे के कान में का तल्ली जे छलै, अरे उएह जोड़बै लए गेल छलै। बाप, तोरा कहलको कान के सोना के तल्ली बनाबै जाइ छी? हाँ हाँ, सोनार नाम। आ हमरा तऽ कंगना देखलकै सोना के, यह मोट के सोना रे, वहां से छू कऽ देखलियै हन। हकीकत रे बात। तोरा संगे तऽ गद्दारी कर रहलौ हन, उ गद्दारी करन तोर भौजाई। अरे तोरी बहिनी, हमर भौजैया कहलकै कानमे का झुमका के तल्ली जाइ छी बनबाबै लए। हँ, आ कक्का कहि रहल अइ कन कंगना खरीदलक सोना के ओहो। देख चुनालाल, ओना तऽ हमरा ई सब बात नहि बजबाक चाही, लेकिन जे गलत बात होतै उएह हम तोरा कहै लए एलियौ हुनका जे ई तऽ बहुत बड़ा गद्दारी वाला बात भेलै। ऐं, कि एकटा भाय जे है सोना खरीद रहलै हन आ एगो भाय जे खेत पथारमे लागल रहै, दिन राति जे खटैत रहै। उएह कहै छौ तोरा कि अपन जिंदगीके बारेमे तू नहि सोचै छे आ लागल रहै छे कि इएह पेटबे आ लोटबेमे, खेती पथारीमे, आ दोसरा राज लगा रहलौ हन। तू कहिया सोचबीही? तू कहिया सोचबीही रे? देख, हम जाइ छियौ, जे हमरा बात कहैके छलौ से कहि देलियौ। बाप की आगे की करबै आ की नहि करबै ए तू सोच। चलै छियौ हम। की सोचबै आ की करबै? आब आगे आगे देखक कक्का हम की करै छियै। की बुझैया? आँय, हम दुनू प्राणी मूर्ख चौपाट तऽ हमरा चरा लेत भौजैया, चरा लेत हमरा। अपने सोना के पेरहत कंगना कान वाला। अयो, पानी पी लिया ना तो। रुकना गे, पानि पी लियौ। आँय, गोबर करसी करत तऽ कम से कम पानिओ तऽ पी लिअ। पीबै। एगो बात पता हो गई? बैस बैस। कथी? एगे, की सुनि रहल छियै? कथी? कहाँ दिना भौजी कंगना खरीदलकै सोना के। हमरा नहि मालूम छै, हम तऽ देखलियै आ भौजीके पुछलियै। तऽ कहलखिन कि जे हमर माँ देलकै हँ। माँ देलका? हाँ। मतलब नैहर से बात कहू? हाँ, नैहर से कहै छै। कहै छलो नैहर में हमरा माय देलक। माँ देलक हँ, बड़ी नहि। सुंदर छै लेकिन कंगना। तोरी बहिनी। अहाँ नहि देखलियै हँ? हम कहाँ देखलू, हमरा तऽ ऊ कहलक। पहिरने ढोरबा छथिन। काका। दीदी पहिरने छथिन हाथ में। हमरा ढोरबा काका कहलक एहन दिन एहन राति, हम तऽ ओकर बात के पासे नहि करियै। आँय, आ हमरा की कहि देलको से कान वाला जाइ छी झुमका के तिल्ली हम अथी करै लए। बुझिया, हम पुछलियनि दीदी कहाँ से लेलखिन एते सुंदर कंगना, तऽ कहलखिन कि हमर माँ देलक हँ नैहर में। सेहे देखी, सेहे देखी कते चरफर है। आँय, कते चरफर है, तोरे तोरे देखै छी लाखक लाख रुपैआ के कंगना गढ़ा रहल है। आँय, आ तू आ हम कुछ कऽ पाबै छियै? तऽ अहाँ कमा छै तब कहै छै भौजिए के देब। तऽ गे तऽ हम तऽ चाहे, हम तऽ कहै छलियै कि सम्मिलित छी तऽ सम्मिलित चलब दुनू भाय, एकता बनेने छी दुनू भायमे। आँय, आ से देखी तोरे तोरे हमर भाय भौजाइ हँसुआ लऽ के गैर कटि रहल है ने हाँ, हमर। तऽ अहाँ आँय? एकता बनेने रहू आ तोरे तोरे अपन गारि कटैत रहै छै। जाउ, हमरा कथी कहै छै? ओना नहि हेतै, बहुत बर्दाश्त केलियै, हाँ। किछु ने किछु तऽ सोचे पड़तै। बुझ, अतऽ दुनू प्राणी है, हम घरे तकै छी, खोजै छियै। आइये बौआ, कहली कि भैया गेला खेती जोतबै ला, से लिअ 500 रुपैआ आ जाके भैया के दऽ दियौ। आ 500 रुपैआ होत ने तऽ अहाँ मिला देबै आ 1000 पूरा के भैया के दऽ देब। लिअ तऽ, लिअ जाउ खेती पर दऽ आबू, खेती गेलै जोतबै ला ट्रैक्टरसँ। भैया के फोन कऽ के कहि दियौ से आधे खेती जोतेतै, जा आधा हम अपन जोता लेब। आधे खेती जोतेतै? ई अहाँ की कहै छियै, आधा अपने जोतेबै? ई कोन बात भेलै? अरे कोन बात भेलै, कोन बात भेलै? जब 500 रुपैआ हमरा आधा फटवारा लगबे करत तऽ हम अपने खेती जोता लेब। ये बौआ, अहाँके दिमागमे की भऽ गेल? आइए हमरा 500 रुपैआ छलै तऽ कहली 500 रुपैआ मिला दियौ, अहाँ जाकऽ दऽ अबियौ भैयाके, 1000 रुपैआ ट्रैक्टर वलाके देतै, खेती जोता रहल है। तऽ अहाँके की भऽ गेल? किया कहै छै आधे खेती जोतबै लए? हाँ, हम सब आब हम नहि रहब एकठाम, कहि दै छी अखन सीधी सी। गै माय, गै माय, ई अहाँ की हम बजै छियै? दुनू प्राणी भिने खायब भिने रहब अपन। भिने हम खेबै? बहुत रहलियै एकता बना के, आइ एकठाम रहि के देख लेलियै, आब हो, बहुत देख लेलियै। बुझि गेलियै। कोई कमा कमा के भाई ए नूने तेल में लगवे आ कोई कमा कमा के अपन तहिया तहिया के सोने गहरावे। आँय? अहाँके कहऽ के से मतलब बात की? छियै। अहाँके कहऽ के मतलब की यऽ? आँय, की कहऽ के मतलब? अरे कहे के की मतलब रहै? कहे के की मतलब रहतै? देखियौ तऽ ई कंगना जे गढ़ेलियै सोना के, ई कतऽ से रुपैआ आयल? आँय? ये बौआ, अहाँके दिमाग है कथी आया? ओते पैसा हमरा से कतऽ से अयतै? हमरा लग कतऽ से अयतै? ई तऽ हमर माँ देलकै। तोरी बहिनी माँ देलक। हाँ, दीदी आर के पूछलियनि तऽ कहलखिन हमर माये देलखिन, लेकिन खरीद लेलखिन अपने रुपैआ पैसा के। गे से माँ, गे माँ, देखी ना। केहन बात बजै छी कन्या या? आ ये पैसा कर रहती तऽ हम घर द्वार में लग जेबै, घर द्वार नीक से हाँ, बना कथी के घर द्वार, कथी घर द्वार? अरे पेटवे की लोटवे में तऽ हमर पैसा पूरा बर्बाद हो ताहि जाए। दुआरे सोचै छी कि जे हमरा दू दू गो बनबे करत ना, आ ई खरीदलक तऽ अकेला ने खैबै। हाँ। अरे अहाँ दुनू प्राणी के मतलब की या? अरे हमरा मतलब- हाथ, हमरा हाथ में हाथ मुट्ठी है तऽ हम जे मन होतै से करबै या। तऽ कि आओर की? कुछो भी करबै तऽ सब अपना परिवार के सोच विचार के एक जगह मिल के करबै। अच्छा, एते जे सोचतियै हमर छटका छटकी के बारे में तऽ एना करबे नहि करतियै। ऊपरे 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 करै छियै, रुपैआ के सबटा के एकदम तैया के रखने छी आ कंगना गढ़ा रहल छी, ओहो 1-2 लाख के। आँय? ये बौआ। 1-2 लाख वाला कंगना। बुझि गेली हम, बुझि गेली। ई अहाँ नहि बजै छी, जरूर अहाँके कोइ चढ़ौने बढ़ौने तब अहाँ ई सब बात बाजि रहल छी। हम कहै छलियै हमर छोट दियोर, छोट दियोर, कहै छलियै मर्दबा के, कहै छलियै कि साँप के कतबो दूध पिया देबही ने तऽ एक ने एक दिन डसिए लेतौ। सेहा आइ भेलै, सेहा भेलै। हम कहै छलियै आ मर्दबा हमर बात नहि बुझै छलै। हाँ, हाँ। अहाँ दुनू प्राणी के की भऽ गेल से हम अच्छी तरह से बुझै छी। बुझै नहि छी। कहऽ पड़तै आब, नहि कहऽ कथी पड़तै जाना? आब। बुझऽ के जरूरी है तऽ हमर मर्दावा के, मर्दावा हम के अखन बुझऽ के दूधे जरूरी पियै है। छियै ने, से हमरा लोक सिखेतै तब हम बुझबै। आँय? हम तऽ अखन दूधे पियै आज छियै। तक तऽ एहन कहियो नहि बजलियै, कहियो नहि बजलियै। अहाँ से हमरा मुँह नहि लगबै इएह के तऽ फायदा नहि उठा लगबै। रहल छी। किया जाइ छी मर्दावा के चारि गो बात इएह करऽ? तऽ अपने हम फायदा खेती उठा- जा रहल छी, नहि जाउ खेती अहाँ, अपने हम खेती जा रहल छी। जाउ ने तऽ, उएह तऽ हम देखै छलियै की बाजै छी अहाँ, की बाजै छी। देखलही कनि बजलियै ताहि खातिर देखलही केना मिर्चा जकाँ तेख लगलै, लगलै ने तेख। हाँ? तेख लगतै ने, ओ तऽ चोरा चोरा के गहना खरीदै छै तऽ नहि? हाँ, तऽ आबे ने ओ रुपैआ निकालबै, जते रुपैआ हम देलियै ओ आबे ने घिचबै। हाँ? दुनू भाय कमा कमा के होइ छै बाहर भऽ छक्का छोड़ा देबै दुनू श्यामो के छक्का। एकर वाला भी 2 चास जोति देलक हन, अखन तक मोगिया बगे पाइ लऽ के ले आयल हन। ई नहि बुझै छै भाइ कि तोते तकेदा करऽ लगै छै, से नहि कहै। बात नहि सुनलियै मर्दबा के, नहि तऽ हमरो नाम नहि। कतऽ जाइ छियै? पाइ ले, पाइ दऽ कऽ छै समझलियै? ई लिअ पैसा, ई लिअ 500 रुपैआ। 500? तऽ की करू, की करू? आब घर में जेना रहै छल तेना नहि कुछो चले वाला यऽ, नहि कुछो चले वाला यऽ। अहाँ के भाई केहन केहन बात बजै से अहाँ बुझै छी पहिले या केहन केहन बात बजै है। और उ तऽ उ छोड़ू, एतऽ तक कहला कि कहियो भैया के आधे खेती जोते दे, आधा खेती अपने हम जोता लेबै। अरे तुरी छी आधा खेती करके हाँ, आ कहै है हम दुनू प्राणी आब अलगे रहब। पता है कैला ई कंगन जे हमर माँ देलकै हाँ। ताहि खातिर बोलो हम जब कमा कमा के दै छी तऽ ओहि पैसा से कंगन बना लेला भौजाइया हमर, आ हमरा सबके कुछो नहि देला, से कहऽ के मतलब। ओकरा नहि देलकै तब जे दोसरो के देलकै तऽ ओकरा देह किया जरै? केहन केहन बात बजै से कहऽ के लायक नहि, कहऽ के लायक नहि। कहै छलियै मर्दबा भाई भैयारी केकरो अपन नहि होइ है, लेकिन तू कहै छलही नहि हमर छोट भाई है, छोट भाई है। अपना बेटा बेटी जी का दुनू प्राणी के हम मानै छियै, अपना मानै बेटा छी कि बेटी जी का। बच्चा जते मानै छलियै से कहियो ना कनी कथी में हम कमी के लिए से एहन बात बजे है के उ एहन बात बजे है आय कथी में कमी के लिए हम कहियो तो अपने कनी ओकरा तो हम कोनो चीज में नहीं कमी जे के जे जखन जखन कहल गई से से के लिए छोट से पाल लिए, बियाह दान सब करबेलिए, आब बहु चलिए त की हम पराया भ गेलिए आय? अब ओकरा बारे में नहीं हम सोचबै कहियो तो कनी अहीं कहियो ना हम कथी में कमी के लिए जेहन बात आइ बाज रहल है, एहन तरह के लीला घर में कर रहल है। उ ओकरा कोई उसकेलकै हन अपने मने ले उड़ै छै। सही कहै छियै, जरूर कोई एकरा चढ़ेने बढ़ेने है, लेकिन कतबो कोई चढ़ा बढ़ा देतै तऽ अपन भाई भैयारी के लोग भूलि जेतै यार, भूलि से जेतै। केना हम कहियो ना। भूलि जेबै? अहाँ नहि भूलै छी, लेकिन उ जे है ना से उ तऽ भूलि गेल ना। नहि ना भाई भैयारी बुझै है आब। बाप रे बाप, बड एहन कहै हम छलियै हम बुझै दुनू छियै। भाई राम आ लक्ष्मण छी, राम आ लक्ष्मण। चलू तऽ लिअ। देखै छियै। देखै छियै कथी, चलू ना घर पर की करे है से चलियौ ना। रंग बिरंग के बात कोनो जे नहि से भाय के से की हम चलऽ देबै? सुनबै है कखनो छोट भाय के जे कहत से हम चलऽ देबै ओकरा। जाय मगिया। हाँ। एगो बात कान खोल के सुन ले, ओकरा से बोला भूखी नहीं राखे कोई, बुझलक नहीं? तऽ अहाँ जे कहबै सएह ने हम करबै। हाँ, ओकरा से सागा भाती नहीं करे के हो। ठीक छै। सालो मालो जे करे छली दीदिया दीदिया, आब नहीं एकोटा बात बाजी। तऽ अहाँ करै छलियै भौजी हे भौजी, तखन ने हम करबै। सब सामान ओहि घर पर से आनि के बथानी पर आनि देलियो, अते रहे के है। ठीक। ईटा वाला घर में। तऽ अपना दुनू नहिये रहबै? हाँ, अपना दुनू अते रहे के, ओतऽ के ओतऽ से नहीं कोनो मतलब या। ठीक। छोड़ छोड़ भी नहीं खाब अपना सब, केकरो से मतलब नहीं लेके। ठीक छै। तऽ बड़ हम बर्दाश्त के लिए। ए चुनालाल, ए चुनालाल, सुनै नहि छी? भाई बाज नहीं है। हाँ आइए बड़ भेस लोग केना के बात करे है? बड़ भाई है यहाँ के, अहाँ से छोट नहीं है, जेना बोले छी बाज नहीं होय है कथी है। और एकटा बात, ई सब सामान जे अत आनि के धऽ लेलियै से किया? ई बिछान ओछान सबटा जे घर में कऽ लेलियै से केना कऽ लेलियै? इधर तऽ बासन बर्तन सबटा उठा के लऽ एलियै, बुझियौ तऽ। आइए चल ले के पक्का वाला मकान में ले ले। अहाँ के विचार की है? हाय घर से की विचार है? घर से निकाल दुनू सब। कथी घर से नहीं निकाल? विचार की है से कम से कम कहू पहिले। कथी विचार रहत? हाँ। कथी विचार रहत हमरा? कहू ना कथी विचार यऽ? अब हम दुनू श्याम ओतऽ नहीं रहब। ओ अब हम दुनू श्याम ओतऽ रहब आ एतऽ बना के खेबल के। अच्छा। हमरा ककरो से मतलब नहीं है। बड़ चतरा। चलू निकलू। बड़ चतरा, बड़ चौसठ बने छी अहाँ ये। आ फूस वाला घर में हम सब रह पक्का के जला बनलियै कहियो काल आ दलानी जी कहा तऽ एहिमे अहाँ सब टांग पसारि लेलियै। आ ये हम सब कथी छी ये? से तऽ नहि कथी रहत। छियै? जा पहिले। एना नहि छोड़ दियौ चलऽ तऽ। वाला आब। छोड़ दियौ तऽ ओतऽ। अब ओतऽ से एतऽ एलै हन लड़े जा। शान बान्हले तऽ सोझे ढाइ देबौ दुनू से। देखियौ, देखियौ केना ढाइ देबौ शान बान्ह। अहाँ तऽ छोटे से ढाइ देबै। सीधा पदार्थ लोक के काटि देबौ। हाँ, पाय। सोझे फटका उठा। हे, हे, तुम तुम करी अरे ये ना। कपार फाड़ि देबौ। ओहिसँ पहिले बेर के कपार फाड़ि देबौ, बेसी बाजबै तऽ। तू जाके बजले तऽ। ये केहन है? ये केहन है? पता ढनकी मौगी है। केहन है? भुट्टी खुट्टी में बुझ क्या होते हैं? क्या खुट्टी में बुझ साई के क्या चढ़ौली के धुआं छी, लाज नहीं होया? आके लाज नहीं होया के धुआं छी? केहन छै हमर घर फुटकावे ला आइले तू? अब ते हमर घर फुटका देले क्या? अब ते ते घर तऽ अहाँ फुटका देले, आबिते हमरा आबिते तऽ अहाँ फुटकेलो घर के। धोछिया कहि के अपने धोछिया हमरा गार पड़ै छै। गई मेरे में लाज नहीं होया के तोरा से जेठ छै धोछी हमरा तू कहबी है? गे छोट बहिन बुझै छलियो गे। गे छोट बहिन बुझै से तू हमरा एना गारि पड़बे? बड़े बहिन छै लेकिन अहाँ तऽ बाप शरम नहि आयल रो, जे गदिया रे मर्दबा रे। भाग भाग। की बुझै छियै? फाड़ देबे। देखै छी, देखै छी। सीधे हो रहा है। भोंकि देबौ भाला। तोरा भोंकि देबौ रे। भोंकि देबौ। ककरा भोंकि? नहि चल रे। की बुझै छी तू रे? तू की कोन बुझै है? केना की हमरा पिट्ठ भौ रे। अइया गई हमर साका मार दे गई। की खा के चल मार दे रे। खा के चल मले ये। कथी हे छोड़िया ने रे। कपार फाड़ि देबौ। सीधे भाई ये धोछिया साका समझा ना, साका समझा ना, साका समझा ना, साका भाला भोंकि दै छै। भोंकि देबौ साला। भोंकि देबौ साला। भोंकि देबौ, देखै छी नोकी चढ़ाइ चलल है। कोनो कोनो चीज रहत देबौ घर में। सोझे खा जाइ छौ। सौंप ने हम बेच देलियौ तऽ फेन कथी लए? हाँ, तोरा अब से बेचल सही पार कहै नहीं छी। हमरा नहीं लगतै। सही कहे। हमहूँ बेच सबटा। तोरा अब तक किछो नहि धोर उखड़तौ। धोर के बेच देबै तोरा अब तक किछु नहि तू उखड़तौ। अपना मन से चलबै हमहूँ अपना मन से देखा दियो बेच के रे। रे बाप, हाँ, तो खेला। देखा। रे बुझल देखा। ना। ठीक छौ तो हम नहीं ठीक छौ बुझल आबै रोड हँ। पानि देबो रोड पर। सबटा बेच लेबो देख लीन तू चल मर्दाबा हाँ, तो जो हम बेच देलियौ। हिस्सा दै के कुछो नहीं हिस्सा नहीं देबो सबटा बेच लेबै जो जो सबटा हम छोड़ देबै हमहूँ बेच देबो धूर धूर के भिखमंगा से बना देबो दुनू श्याबो के कहिया के रुपैआ रखने छला से बुझै छी गे मुगी से बुझै छी भाले तऽ आइ गजारि देतियो बच गेलै मन क्यों बहका रे बहका बुढ़ारी में ओ दिल क्यों धड़का रे धड़का बुढ़ारी में ओ दिल क्यों धड़का पानी आ आए झुनालाल हाँ कतऽ जा रहल छै एना घाम पसेने भेल छै कुत्ता नहीं से हकमै छै की भेलौ से भाई जे भऽ गेलै तू तू मना भऽ गेलै ओ भाई घरे तू तू महीना भऽ गेल हाँ इधर सुन इधर सुन इधर सुन देखी बौआ गुस्सा जे है इंसान के खून जरा दै है बुझली कि नहीं ताहि दुआरे ज्यादा गुस्सा में नहीं आबाक चाही बुद्धि विवेक से आदमी के काम लेबाक चाही बुद्धि विवेक से हरे हरे ठंडा पानी पी ठंडा पानी पी ठंडा पानी जखने पीबही गुस्सा पीता सब शांत भऽ जेतौ आले पी गोसा पिता की शांत होते काका गोसा पिता की शांत कनिया होते आओ लिया आओ लिया नहीं पीबे हम नहीं पीबे हम बुझै छी कि पीत गोस्सा भेल होत गाली गजल भेल होतै आइ तक भाई भैयारी केकरो नहि भेलै हन बुझलियै न कहियो होतै सही कहै छथिन सही कहै छथिन सब दिन से ई कहिते आबै छथिन कि भाई भैयारी केकरो नहि होइ लेकिन हम नहि बुझै छलियै हम नहि बुझै छलियै हम नहि बुझै छलियै कि एकटा साँप के हम दूध पिया रहल छियै जेकि एक ने एक दिन जाकऽ हमरा ओ डसिए लेतै अरे ऊ तऽ जे छै अहाँके देवर शुरुए से बुराइ करल अहाँ दुनू प्राणी के हैं आ हम केकरो बात पर गौर नहि करै आ छी यहाँ घर वाला के बेर बेर गाड़ी पड़ैया बेर बेर गाड़ी सब बुझथुन तऽ लेकिन समझबैत रहै छै रे भाय हो तोहर सहोदर कथी ले तू झगड़ा झांटी करै छा का वातावरण करै छा ओ भ्या नहि साफ है साफ जे कि आइ जाकऽ साँप डसि छियै लेलकै साँप डसि साँप लेलकै डसै वला छै खैर खैर बुद्धि से काज लिया हलिया हलिया हम यहाँ कथी मन ने ठंडा कही। करू पानी पी के कथी में ओकरा हम कमी केलिए कथी में कहिया कमी केलिए जे हमरा दुनू प्राणी के साथ एना कर रहल है यहाँ कथुन त कक्का कि हम बड खराब नहीं टा सब पोस पाल के सब कथु कह धऽ देली तब हम खराब भऽ गेलियै देखू कनिया ओना तऽ हमरा एहि बीचमे नहि पड़बाक चाही कियाकि अहाँ सबके आपसी वाला मैटर है लेकिन हम भेलहुँ अहाँके दियाद भेलहुँ बुझली कि सही नहि? कहै छथिन दियाद नहि तऽ हम हमरा आ पटल अहाँके ससुर से हमरा सागा भाती नाता पिहानी सब चलै छै अखन ने छिटपुट भऽ गेल छी इएह छथिन जे हमर अपन छथिन आ हम हिनका गैर बुझै छलियै आंगन जाइ छलखिन तऽ कहियो चायो ला नहि पूछै छलियै आ इएह हमर सबसँ अपन छथिन अब आयब जहाँ पर प्रेम भर भेटतै तहाँ तऽ जाबे जेबे के चाही आदमी के अब हम आयब अहाँके चाय आब पियब घर पर। तथिन हाँ अब तथिन सब दिन कब तथिन सब दिन काका आँय जे खेत तो कहै छलह घर लग से हम बेचबै बेचबीही हँ चूना लाल देखी हमरा लेबऽ में दिक्कत नहीं छै हँ लेकिन तू कहै छी हम आधा बेचबै आ फेर कही तोर भैया के जे बीच में गोली नहीं चलाबे लगौ फसरा नहीं फरसा नहीं चलाबे लगौ ओ किछो नहि करतै ओकरा तऽ हम गैर फाड़ि देबै ओ की बजतै ओ हमर रिक्स छै लेनहारके कोनो रिक्स नहि छै तऽ शुभ काम में विलम्ब कोन बात के विलम्ब कोन बात के अखने दुनू प्राणी चल आ दुनू हमरा रजिस्ट्री कऽ दे ओहि जमीन के से हम कऽ देब तुरन्ते हम दुनू प्राणी तैयार छी काका चलथुन हिनका जे करऽ के छै जेनाहिते करऽ के छै तेनाहिते करथुन तऽ ठीक है पाइ तुरन्त लेब रजिस्ट्री करब आब तुरन्त रे रे पाइ ले तू कोला घबराइ छै जखने तू रजिस्ट्री कऽ देबही तखने हम पाइ ट्रांसफर कऽ देबो अकाउंट में ठीक छै तऽ ठीक है हँ हँ चल चलू कनिया चल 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 शुभ काम में बिलब कोन बात के हैं? अरे जे जे है घी जब जे है सीधा वही से नहीं निकले है ना तो ओकरा टेढ़ा करऽ पड़े है आ तहिना ई सब टेढ़ भऽ गेलै आ एहिमे बीचमे अब हमरा सुविधा भऽ गेलै हमरा सुविधा भऽ गेलै हाँ चलू चलू ढोरबा काका नाम अरे बड़का भाई से तऽ नीक या अपन ही उ ढोरबा काका हाँ आँय? हाँ चलू ओकरा हम बुझै छियै भगवान ओ कम से कम हित तऽ जानैया ठीके आ कहै चल। छियै बात के सही बात बोलै छियै हाँ चलू ढोरबा काका से बात करै छी आ सब जमीन जथा के बेच के आ चल जाय के है कना अहाँके नहिरे में बैसबै बुझलहुँ कि नहि ठीक छै ठीक बड़का बड़की बुझै जमीन पर बड कुदैया बड कुदैया जमीन पर ओ जमीन जथा के सबटा के बेचबै किनका सोझे चलि जाय के कना अहाँके नहिरा में ओते धन कुटी के मशीन बैठा दी राम जी के इच्छा से तो झूना लाल के आधा जमीन रजिस्ट्री करवा लेलिए आब बचलै चूना लाल ऐं तऽ ओ कतऽ जायत आइ नहि काल्हि तऽ जे है घुमि कऽ हमरे पासमे एतै आ ओकरो जमीन लिखवा लेबै ढोरबा काका ओ गोर लगै छै काका खुशी रह खुशी गोर रह लागै छनि काका खुशी रहू कनिया खुशी रहू की बात चूना लाल कहलिया काका कि हम अपन हिस्साके आधा जमीन जे है कान ओ बेच रहल छी बेच रहल छी हाँ केकरासँ केकरासँ उएह तोरासँ पूछै लए एलियऽ लेबहक तऽ की केना कहै छह देख चूना लाल जमीन तऽ हमरा लीही के छलै हैं आ तू कहै छह तऽ हम किया नहि किया मना करबै किया मना करबै लेकिन हमरा डर एहि बातके होइ है कि तू आधा जमीन बेच देबही आ कहीं तोर भाई झूना लाल आके जे बीच पर रोकावट कऽ दौ ऐं आ कहते हम नहि बेचऽ देबै तऽ फेर की हेतै अरे ओ बेचलक तऽ हमरा एको बेर पुछबे नहि केलक तऽ हम बेचब तऽ हमरा किया रोकत हो किया रोकत नहि ने रोकतै अरे ओ किया रोकतै हम अपन हिस्साके नहि बेचबै की तऽ देर कोन बात के कखनो शुभ काम में विलम्ब नहि करबाक चाही अखने दुनू प्राणी हमरा संगे चल रजिस्ट्री ऑफिस आ हमरा ओ जमीन के रजिस्ट्री करवा दे ठीक छै चल ठीक तऽ पैसा हम साथ साथ लऽ लेबऽ हम अरे बा जखनी रजिस्ट्री तू करेबी तखने पैसा हम ट्रांसफर मारि देबो खाता पर तऽ ठीक छै ए, चल रुक केवाड़ी बंद कर दे हमरा कर। केवाड़ी बंद कर दे तोहर बाप का अपन भेलै कि नहि भेलै हाँ तऽ अपने ने कम से कम बात तऽ बुझैया हमर तऽ बुझल कि नहि तऽ चल चुना तू चल एकोटा बाते नहि बुझिया चल हाँ अब भेलै ऊँट पहाड़ के नीचे हम तऽ इएह चाहै छलियै कि ओ जमीन हमरा नाम से होय लेकिन भेलै लेकिन देरसँ भेलै केकर नजर लागि गेलै जे पूरा परिवार हमर बिखरि गेल पूरा परिवार बिखरि गेल कते नीक पूरा सम्मिलित परिवार रहै छलहुँ एक जगह खाना पीना बनबै छलहुँ एक जगह खाइ पियै छलहुँ से सबटा अलग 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 भऽ गेली अरे खाना तऽ अखनो खाइ छियै अखनो रहि रहल छी जी रहल छी लेकिन जे बात पहिले छलै ओ बात आब नहि है नहि है खाना तऽ खाइ छी जियै छी लेकिन मन संतोष नहीं है पता नहीं केकर नजर लगलै जे हम चाहै छलहुँ उएह बात भेलै उएह बात भेलै कतेक दिन से हम दिमाग लगबैत रही कि ई जमीन हमरा नाम से हुए हमरा नाम से हुए हैं लेकिन सब दिमाग के खेल छै दिमाग के हैं बड़ बुजुर्ग कहलकै हन कि अगर कोनो मकान के गिराबऽ के हुए तऽ धीरे धीरे ओकरा जड़ि से ईंटा छोड़ेनाइ शुरू कऽ दियौ मकान अपने आप भरभरा जेतै आ तहिना हम केलियै धीरे धीरे चुचकारि कऽ दुनू भाई के जे आपस के तालमेल रहे तकरा तोड़ि देलियै आ आपस में दुनू में फूट डालि कऽ आ ई जमीन अपना नाम कऽ लेलियै अब तऽ हमरा बढ़िया जकाँ सहलियत होतै कि हमर गाड़ी सुई से सीधा घर लग पहुँच जेतै सुर्र से हाँ आ हम भेलियै एहि जमीन के मालिक भौजी भैया आइ हमर एक छोट गलती के कारण छोट गलती के कारण जमीन जता भाई भैयारी घर परिवार सब छिट गए सब छिट गए भौजी माफ कर दिया माफ कऽ दिअ, बहुत बड़का गलती कऽ चुकलहुँ। बौआ, आपस तेला से की होत, की होत आपस तेला से? कहावत में नहीं है कि अपस्ताई होत क्या जब चिड़िया चुग गई खेत। बहुत देर कर दिलिए बौआ, अहाँ समझे में बहुत देर कर दिलिए, ताहि दुआरे आपस तेला से कुछ नहीं वापस अबै वाला है, कुछ नहीं वापस अबै वाला आपस तेला से। झोंका तऽ नीक तऽ केली अहाँ, भाई भैयारी में झगड़ा लड़ाई केली, अपन घरवाली लग साइड भऽ गेली। हमर बेवकूफी कहल जाए या यहाँ के अपना दोनों के बेवकूफी के कारण सोना सन के जमीन जता हाथ से चल गेल, हाथ से चल गेल। जे भेले से भेले भौजी, लेकिन अब हम समझ गेलहुँ, समझ गेलहुँ कि दू गो बिलाइ लड़ै छै आ तेसर बिलाइ बीच में आबि के दूध पी जाइ छै। सएह ढोरबा काका केलक, सएह ढोरबा काका केलक। किछु से किछु हमरो कान में भरि देलक आ किछु से किछु कहि के अहूँ कान में भरि देलक, आ ओहि के कारण बड़का विवाद उठि गेल आ दुनू भाई भैयारी के हमरा रिश्ता तोड़ि देलक। लेकिन भौजी, हम एहन गलती नहीं करबै भौजी, एहन गलती नहीं करबै, माफ कऽ दिया। हम ओतऽ एक भऽ जाउ, हम ओतऽ एक भऽ भैया। ठीक छै बौआ, समझ लो, लेकिन देर से समझ लो अहाँ। भैया, भैया, भैया।